कतऽ गेलियै? हाँ। कतऽ गेलियै? यहाँ छियै। पहिले देखियौ ने। कथी भेल? ओ लड़की बियाह नहि कहलियै 1.5 हजार लगबै लए। तऽ गुलटनका कहलियै यऽ। तऽ कथी कहलक? कहलकै यऽ ओ भगवानपुर जे है, ताहिमे है कहाँ दन लड़की, 10 क्लासमे पढ़ै है। ए, पढ़बो करे है? हँ, तऽ कहै बियाह करब। तऽ बातचीत करियौ ने। तऽ काल्हि कहलकै से देखऽ चलै लए। काल्हि कहलक? हँ। हँ, तऽ बढ़िआँ है, देख सुनि लिअ ने केना है नहि है, घरो द्वार देख ले बढ़िआँ से आ दानो दहेज वाला बात कर लिअ। हँ, तऽ कथी? बेटा अपन कमेबे करे है। कमाबै के बात नहि है, एगो बेटा है तऽ नहि लू? वही तो, एते बड़का घर द्वार बनने छियै तऽ दान दहेज कोन बेटी वाला नहि देतै? ए, नहियो नहियो 4 लाख वाला गाड़ी देतै, ए, 2 भेर सोना देतै। हाँ, तऽ 3 लाख उएह रुपैआ देतै। हँ, तऽ उएह बात कहली, कोइ जे अहाँके कहैया ने प्रेमसँ तऽ अहाँ कहै छी नहि दिअ। नहीं नहीं नहीं, हम जेना तते मूर्ख रहियै, अहें विद्वान छी। जाउ जाउ ने, अपने घर देखी करब, हम नहि जेबै। हमरा जाय वाला रहितियै ने घर देखी करे ला तऽ हम चलि हम जैतियै। तऽ कहै छी चलि जाउ। केना के चलि जइयै? आँय, ओकरा आर घर हम चलि जइयै ससुर भैंसुर दर? नहि तऽ अहाँके हमरा बात पर विश्वास केला नहि होइत रहैया? है विश्वास, जाउ, लेकिन निमन से बात कर, बुझलियै कि नहि? इएह एते दिन विदेश में कमा के बांधि देने। हाँ, बुझलियै, अहाँ विदेश में कमा के बांधि देने छियै घर, लेकिन बचा के रखने छियै हम, बुझलियै कि नहि? अहाँ नहि लुटेना नहि छी। लड़की दिया कहै छलै एकदम छिमगर पोरगर है, एकदम गोरगर है। तऽ हमर बेटा ककरो से खराब है से देखू तऽ हीरो लगे है, हीरो। बैठ बेटा, बैठ। चले है। मुंह में चितिर बितिर। ए, तऽ कथी छौरी है, चितिर बितिर से छाँटि देतै? गई केला नहीं एकरा हमर धुआ सुहाइत गई, हम से हम चल जाओ विदेश। रे बेटा, कैले जेबै अखनी विदेश? बियाह शादी कऽ ले तब तऽ जेबे करबै ने कनी दिन के बाद। एकर बात सब कैले रहै छै? रे, हम उ लड़की दिया बात कहै छी, बियाह करबो एमरी ताहि दुआरे। हाँ, लड़की कहाँ दुनू एगो देखना देखै ले जेतै, खबर में एलै जे लड़की बढ़िया है, 10 क्लास पढ़ल है, बुझले? तोरा सबके लड़की नहीं खोजऽ पड़तौ। कथी? तोरा सबके लड़की नहीं खोजऽ पड़तौ, लड़की हम ओए, लड़की नहि खोजबै तक बियाह केना करबै रे हैं? कनी सलाह मुझसे कहीं न कह लागे के केना बोजी है। तो लड़की नहि खोजऽ पड़तै? तऽ केना? ई कोन बात भेलै? कहै छो हम लड़की नहि नहि, तू बियाह नहि करबही से कह तऽ। ओ कम से कम बात तऽ तू हमर पहिने सुन ला। बज दियौ, बज दियौ छोरा के कनी। हाँ, बोल बोल, पूरे बात बोल। हाँ, बोल बेटा, बोल। कहै छो। नहीं तो शंका हो हमरा पर, दब खोज दे। ला। रे बैठ, ओकरा बात नहीं देबै आय। नहीं नहीं, बोल बोल, बात बात। हम कहलियो एगो लड़की अरे। चुप हो जा, चुप हो जा। कर मुंह ओकर बात बंद। दू ओकरा तऽ तखनी से भमिया ना हबा, भमिया ना हबा। कहै छो एगो लड़की हम पसंद कैने छियै। आ बुझलियै कथी कहला? पसंद केना है, पसंद केना छी? हाँ। तू बुझला ये? पसंद। कथी बजै छै? अपने पसंद केना छियै? हाँ, हम अपने पसंद कैने छियै। अपने पसंद केना है? बड़ बढ़िया बात बुझाय तोरा। अरे बाप ने खोज देतिया। आजकल के जमाना में कॉमन बात है, कौन सारा चोरी ने प्यार करी है? तू प्यार करै छी? देखियो। पागल छी तू, दिमाग नहीं है? आय प्यार करके बियाह करता है? सबसे अच्छा बात है। वो बात नहीं बढ़िया हुई है, उर्री डरी वाला बियाह हमरा नहीं निमन लगे। के उर्री धर्री नहीं कहै छियै, सही के बियाह करबै। नहीं, उ साइड धज को हम कुछ नहीं कते दिन से दही। बात करै छली रे, कते दिन से? 1-1.5 साल से। हम तो भाग गेले, बिसर जो, 1-1.5 साल से कर चली तो बिसर जो। ताहि दुआरे ओवर टाइम के पैसा साले नहीं पटबै चलिए आय। हाँ, खोजुआ लड़की, खोजुआ लड़की। अब ओकरा पसंद है तऽ हम जबरदस्ती केना लड़की खोजबै? ओकरा पसंद से बियाह करे है, अहाँ खोजुआ के पसंद से बियाह होते, एकरा कोनो से कुछो जो तो अपना भाई पसंद से हमरा बियाह करे के कि ओकरा बियाह करे के? ओकरा पसंद होबे के चाही ने। ओकरा बियाह करे के है, खोजबै अहाँ, दान दहेज के निमन से बात करब, बुझलिए? सुन तऽ, आ आ अस्थिर रह रे। ओ मंदिर में करबही कि हम सब देखा सुनी करबो तकर बाद करबही? ककरा ककरा देखा सुनी करते? उ छोड़ी के? हाँ। एकर पसंद के ओकरा नहीं देखा सुनी। हमार माई गे, एमहर तू बात बुझ ना, उ लड़की कहने है कि हमरा घरे आवे लागी और तू अपना मतलब पापा के ल के आवे लागी। आ सब बातचीत क ले लागी। एकरो बात के लिए एकरो ई बताओ। पापा वो ये जते तो उ बात करती नहीं कि हम ही बात करबै। तो देतौ ना, उ लव मैरिज और फक मैरिज में कुछो नहीं दाई है, हमरा तैसे डर लगे। विदेश से ओते ढवा कमा के देलियौ त मन नहीं भरलौ, दहेजो में के पैसा लेबे। आरो सुनब, जब ओकरा पसंद है तऽ अहाँके कथी के दिक्कत यऽ? ठीक है, जे जे मन हुए से से करे जा जाओ वहां से, नहीं हमरा दिक्कत। कतऽ कतऽ है? कोन गांव के हो लड़की? बगले में लखनऊ में है। लखनऊ कोन गांव में? लखनऊआ, लखनऊआ नहीं कहैत हाँ, रहै? लखनऊआ। मतलब के सीख नहीं नया लड़की खोजने आए। ठीक है, तो तू जेबी है? तू सब जेबे करबा तऽ हम केला जायब झूठे के? बातचीत करके चलि लिहा ना। नहीं तो कहबै बात बिगाड़ देलके जाकर। जाना खाली तू सब, सब बात वो हमरा फोन पर कहते रहते है। आ, लेकिन बेसी कसियो है नहीं, अपने इतिये बात है। मतलब बात मिलले है, नहीं बुझै छियै? हाँ, बेसी कसम नहीं। मतलब दान दहेज दौ नहीं दौ, साले बियाह करती ओकरे से, कहनाइ के मतलब ओ भेलै। हमरा तऽ जाहू के मन नहीं करैया। कहलियै कि से ओकरे पसंद से कऽ देबै तऽ कऽ दियौ ने। आँय, हम तऽ मुँह बंदे केने छी। तऽ की विचार अहाँके? अहाँके की विचार? कथी आब तऽ हमर विचार रहिए ने गेलै, तऽ हम कथी बोलू? जाउ ने, जाइ छियै ने तऽ कहब ने, गाड़ी घोड़ा कनि मनि दान दहेज देतै ने। ओना अहाँ कते सोचने छलियै, कते लैती? ओना वाला बात छोड़ू ने, कैले हमरा पित्त लहराबै जाइ छी अहाँ सब। आब काल्हि जेबै ने, चाय ताय पियाउ ने। पिया दै छी ने तऽ तब ओवर टाइम के छाड़ा पैसा नहि पठबै छलै, बुझाइ ओहने कारबार होइ छलै ओवर टाइम के पैसा। भौजी, बाबू आइ तऽ कहबै। नहि छी बिसरल, कहबे करबै, हमरा मालूम है ई बात सब। ओना अहाँ बिसरि जाइत रहै छी। नहि बिसरबै, आबे दियौ ने, कहबै। भौजी, धीरे धीरे बान्हू ने, दुखाइ है। रुकू ने, एगो छिड़िया के है। कहली के बाबू। हाँ, बोलो ने, कथी कहै छ? कहली के बाबू, पार्टी नहीं लड़का तोर गप कर छला? हाँ। से लड़का विदेश से चलि एलै, कहीं बियाह कर। बियाह करते तऽ करो। लड़कियों के लड़का पसंद है आ लड़को के लड़की पसंद है, तो ओहिमे कोन बात के हर्जा? हर्जा कोनो बात के नहीं है। उ लड़का कथी कहलकै कि बिहान बोलू गार्जियन के पठबै छी, बोलू तऽ देखैती बिहान। है, ओहिमे देखा सुनी वाला कोन बात है? सब चीज तऽ देखले सुनने है, डायरेक्ट बियाह करो। प्यार करे तऽ दुनू अपन राजी खुशी से करते बियाह। कहली गे बाबू, प्यार करे ना तऽ अपना घर के बुझे छियै, ओकरा घर के बुझे, ओकरा गांव के आदमी तऽ नहीं बुझे, अपना गांव के आदमी तऽ नहीं बुझे। जेना होइ है बियाह देख सुन के तेहने होते। हाँ हो बाबू, हमरो सबके उहे मन हो। गौआ के तो मूर्ख समझै छियै आ के नहि बुझतै? कोन गाँव समाज के लोग नहि बुझतै? आरो बढ़िया बात है ना, लोग कहते कि शायद बाज के बियाह होइ है। अच्छा, आब तो सब तऽ बुधियार भेल, हम तऽ भेली बेवकूफ। ठीक है, तोरे सबके बात में चलऽ पड़तै। तऽ काल्हि एते घर देखी तऽ दू तीन गोरा के टोला में कहि देती ने, आ कुर्सियो तुर्सियो जमा कऽ लेती। अच्छा, ठीके बात है। कहिया आबै छी सुभेश बाबू आके रहतै काल्हि? ऐ पाखी, ओकरे से बियाह करबै ने? केहन बात बजै छी भौजी? ओकरा से प्यार करै छी तऽ ओकरा से नहि बियाह करबै? हाँ, तऽ ओकरे से करब। आ ओना अहाँके देखै छलियै कि दू तीन गो छोरा से गप करै छलियै। आब नहि करै छियै। हाँ, तऽ बियाह करब तऽ निमन से रहब कि फेर ओना एनी ओनी करऽ लागब। चलू भनसा करब। बौआ, हमरा छड़ा के अपने पसंद है, ताहि दुआरे कऽ रहल छियै। लड़की पहिले ते पसंद कऽ लेने। पहिले से पसंद कऽ हाँ, रखने छौ। बेसी नहि बाज ना, हमहूँ नहि आब बेसी बाजि सकै छी, बुझलै? इएह गाँव लगेलक कुर्सी तुर्सी रौ? यौ। हाँ। सुनू। आ कहू ने। कहलियै सोपारी लाल के घर इएह भेलै? ए, हम इएह छियै सोपारी लाल। ए, अहीं छियै? हाँ। ए, अपना ही भेली सोपारी हाँ। लाल? जी जी, हम इएह भेलियै। अपने के भेली? यौ, हमसब लड़की देखे आयल छी। हमर बेटा पठौलक एहि गाँव में सोपारी लाल ओहिठाम। ए, तऽ हम इएह छियै सोपारी लाल। यऽ, आउ। ठीक है, आउ आउ, बैठू बैठू बैठू। ई हम कहलियै एते पाँच सात आदमी से ताहि दुआरे। नहि नहि, पाँच सात आदमी से आबऽ के कोन जरूर है? बेकार में केला अहाँके भारी लागत। जी जी, केहन बात बाजै छी, हमरा केला भारी लागत? नहि नहि, पसन्दे है ने लड़का लड़की के, तऽ ताहि दुआरे बेसी गोटाके नहि कहलियै। चुप चुप, ई बात सब छोड़ि दियौ। डायरेक्ट आ केना आबऽमे तऽ कोनो दिक्कत नहि ने भेलैया? नहि नहि, कोनो दिक्कत नहि भेलै। यौ, दिक्कत कोनो नहि भेल गा। आब हम कथी कहै छी कि लड़कीके देखा दिअ आ गाड़ीके बातचीत कयल जेतै। आ गाड़ीके बातचीत अहाँ करब कि अहाँके बेटा करत? हमरा बेटी जने। यौ, अहाँ जे एना बजै छी, बेटा के रहिते बात करे के तऽ बेटा हमरा केला पठैते? गेलै जा एना नहि खिसिया अपने बेसी उगता गेली एना उगतेतै। हँ, नहि उगताइ छी, बुझै छी ने, जीतल छी अहाँ। ठीके ठीके, हम नहि खिसियाइ छी, लड़की देखऽ दिअ। ठीक है, लड़की आबे नहि कोनो बात। चाहियो पानी ला नहि पूछै छी। ए चाय पानी आबे बच्चा लऽ कऽ। बौआ, कनिया है, लऽ के आबो बौआ के। जा जा, ओना नहि खिसिया, ओना नहि खिसिया। खिसियाइ के कोन बात है? जे व्यवहार है से हम कहलियै अहाँके। नहि नहि, ओना के अहाँके कहना हम जायजे है। ठीक है बुआ, लो धऽ दऽ, लो भाभी, लो धऽ दऽ। आ बैठ, आब आब बैठ। ठीक है, पियो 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 बुआ। अच्छा, अगाड़ियो पूछ पाछ करू ने। देखै छियै, देखबै तब ने पुछबै। अच्छा अच्छा, नहि उगता, नहि उगता। बौआ, कनि मुड़ी उठाबियौ तऽ। ठीके है। कथी नाम भेल बौआ? पाखी कुमारी। बाबूजी के नाम? सुपारी लाल। कते ने पढ़ै छियै? 10 मे। ए, 10 मे पढ़ै छै बौआ। तऽ कुछ सवाल करब इएह जोड़े घटाव सम्बन्धी, तऽ कहि देबै? हँ, तऽ पूछू ने, कहि देबै। ए, कहि देबै। कहलियै, कै पंचे नौ आ कै आठे 12? बोलो बोलो। राधा राधा, बुझि गेली। नहि नहि, अहाँ सबके कोनो खराब लागैया देखऽ सुनऽमे लड़की? नहि नहि, बहुत नीक है। खाली एकेटा चीज बुझि गेली हम कथी कि आजकल लड़की सब बियाह करऽ दुआरे पढ़ऽ चाहे, तऽ क्लास तऽ गनौतै। छोट छिन सवाल नहि भेलै कहल। नहि नहि, धिया पुता है, अहाँ कनि सवाल उनटा के पुछलियै, ताहि दुआरे नहि बुझलकै। हम एना बुझै छियै नहि। ठीक। आओर कोनो चीज पूछऽके है तऽ पूछू। ठीक है, नहि पूछबै आब, जाउ। ठीक है बौआ, जो जो घर। केना केना है बेटा? आओर सब अगाड़ीके कहू। एकटा गाड़ी दऽ दियौ, सोन दऽ दियौ आ नगद दऽ दियौ। बात तऽ वएह रहतै, कोन बात रहतै? आ लऽ करण के सामान तऽ ओ तऽ कही नहि पड़े, आजकल घर भरि दे। अच्छा ठीक है, कोन गाड़ी आ कते सोन आ कते नगद से कहू। देखियौ, लड़का ज्ञान है बेसी, हम कुछो नहि कहब। 4 लाख वाला गाड़ी दऽ दियौ, हँ, 2 भरि सोन दऽ दियौ आ 2.5 लाख रुपया नगद दऽ दियौ, बाराती तक। 4 लाख वाला गाड़ी हमरा बुते नहि होत देल, आ ताहि पर से 2 लाख 2.5 लाख रुपैआ आ 2 भरि सोन, नहि नहि, ओते में हम नहि सकब। नहि नहि, तऽ हमसब कथी भिखारी छियै से अहाँ एतनो नहि देबै? बेटा हमर विदेश खटि कऽ आयल यऽ, तऽ केना नहि देबै यौ? अनि सुनू, हम कथी कहै छियै। कहू ने, कहू, कथी कहै छियै? अहाँके एगो मोटरसाइकिल, एगो 4 लाख वाला नहि। कते वाला? 2 लाख वाला एगो मोटरसाइकिल, 1 लाख नगद आ 1 भरि सोन पर पक्का करू। नहि नहि नहि, ओना नहि होत, अहीं कहले सँ। ए, ओना नहि होतै तऽ अहाँके बेटा हमर बेटी बुझि लेतै, बुझलियै? है, अहाँ जे कहै छियै बेटा बेटी बुझि लेतै, हम के छियै बेटा के? ए, तऽ हमहूँ बुझै छी अहाँकर बाप, बेटा के बाप। नहि नहि नहि, हम लड़का के बाप छी कि बाप छै से एना बोलै छी अहाँ? देखू ने, चलू। जेबो करू, हमर अहाँके बेटा हमर बेटी समझिए हँ, लेतै। हमर बेटे रात बाराती लऽ कऽ, हम नहि आयब, बुझलियै कि नहि? हँ, तऽ जेबो करू। अहाँ तऽ सचो के लड़का के बाप नहि, पापे जिका लागै छली न। डेहरी घर देखी आयल ग आ उनटे से रोआबे सब बजैया तऽ नहि किया। फोन कऽ देलकी लेकिन। हेलो, अधो कथी है? पिता के चलि एलिया। अच्छा, अहाँ टेंशन नहीं लू बाबू। कते पर फिक्स केल किया? हाँ हाँ, अच्छा ठीक है, नहीं नहीं कोनो बात, ओतने पर होता है। देखबी छी आइया का सबके हम। राखू तऽ कनि फोन। बुढ़िया माय, बुढ़िया छै गई। हम तू कहलू किया ना छी, कथी भेल? बुढ़बा के तू कथी कहला है? हाँ, कुछ कहलियो? कि दहेज लिया लागी। दहेज लिया लागी? ओ कनी मनी दहेज कहलिए ये। कनी मनी नहीं, कुछो नहीं, हमरा कुछ नहीं चाहिए। साथे कुछ केना नहीं लेतै? आय कुछो नहीं, वो अपना मन से जे देते खुशी से हम लेबै, बाकी बात हम नहीं, कुछो नहीं। कुछो नहीं? हाँ कुछो नहीं, वो अपना मन से जे देते से ले लेबी हम। ओ अपना मन से कथी देतौ? फूटी कौड़ी नहीं देतौ। फूटी कौड़ी नहीं देते? 2 लाख वाला गाड़ी देलके, 1 भरि सोना देलके, 1 लाख रुपया नगद दे देलके, तैसे बेसी कथी चाहिए गई? आ तब बोलो बुढ़वा वैसे खिसिया के वही ला चले ओकरा हम पठेने, बियाह जोरे लागे बियाह तोरे लागे। आई आब दही घर में साले को खून होतु आई। आई आब दही खाली तो आई ये क्या करो ओकरा से मांग लेलिया ते छोड़ा ते ओ किया है? आय क्या करो वही ला हमरा बेइज्जती बुझाल ग। बेइज्जती बुझाल ग? कथी के बेइज्जती बुझाल? तोरा कथी में कमी कदल कहू? कमी नहीं क्या लगा, हम कहले 4 लाख वाला गाड़ी, हां 2 भरि सोन, 2.5 लाख रुपया, हां तो हम कोन बहुत से कह देलिए? ओते कह देलका। तू सब बियाह कर जाय छौ कि ओकरा घर के लूटा जाय छौ? आय एमे लूटा वाला कौन बात है रे? अपन बेटी के हक नहीं देता है? कते बढ़िया त दै छलिया। नहीं नहीं बाद में वो अपना घरे से फेंक देलो ते अपन हिस्सा कि बियाह कर में त दे लोग। हम बुझी छियै कि ओकरा जोरे तू बियाह नहीं होय दिया जाय छौ, लेकिन हम करबै त करबै, देखै छी करबो की आई। चुप करिए, हम केला नहीं होय दिया चाहबो। 10 में कच्ची पढ़े, 10 में त कते में पढ़ियो? 10 में पढ़े हो त क्या पंचना क्या 8 12 नहीं भेलो कहल। भने नहीं होय। कथी के पढ़ल है? कथी के हमरा पढ़ल लिखल नहीं चाहिए, कुछो नहीं चाहिए। ये आके नहीं अबिया क्या पंचना क्या 8 12 आके नहीं अबिया? नहीं नहीं अबिया कि नहीं अबिया से कहू त? अबे हमरा कल नहीं आते त पंचना 8.5 8 12। वाह मत आइ तो 4 5 क्लास पढ़ल केना अबे ओकरा? उ 10 में पढ़े हो। की कथी मुँह तकै छिया? आ कथी मुँह तकै छी? हमरा पढ़ल लिखल नहीं चाहिए, जे है से हमरा लागी बड़ बढ़िया है। ए त पढ़ल लिखल नहीं चाहिए? नहीं चाहिए हमरा। ए त कते कहलको देबो कि साफे फूटी करियो नहीं देता? देती नहीं, 2 लाख वाला गाड़ी देते, 1 भरि सोना देते आ 1 लाख रुपया नगद देते। नहीं नहीं एकटा बात कहत, जब ओतने दिए के छली त हमरा लग अरुआल बोली ओकर बाप के ना बोली छलो। कते बार तो दोनों तरफ से होई ही नहीं कि एके तरफ से होई है। सर गेल छलिए हम आ ताले तू दोनों तरफ के गप बुझ लेलिए। अरे केना मन बुझाय हो? उ जे कहलको से बुझ गेलिए। देखे छी, देखे छी साले के बियाह भेले नहीं ये आखिर से बहू के बात माने लगले, ओकर बात सुने लगले। जब जे चल एते घर में तब ई सार कथी करत अपना दुनू के रह देत कि नहीं रह देत। देखी जते बात के छिलबै तते छिलतौ, बुढ़वा के कह दही कि फोन करके बियाह होत के है, बुझले कि नहीं? ऐसे बेसी हम कुछो नहीं सुनना चाहे छियै, न त घर में देखी किसे की भ जतौ। ये ओकरा दिमाग लागल है, कह दियो फोन करके से सब ठीके है। सार जे नहीं करावे से बेटा बेटी वह सार हमरा नाक कटबऽ पर लागल है। सार बेटी रहते ही उड़ेट जाती। हां तो उड़ेरे जाइत की क्या नहीं गेलै कथी मती कथी भ गेलै छोड़ा के से नहीं छै। अब करते अपने दिन दिन फिक्स, हमरा नहीं है मतलब। हां छोड़ दियो, नहीं होय कहे अगुआ वो तो फोने पर दिन फिक्स करा लेते, फोने पर बियाह कर लेते। तो सर के फोने पर कहबे वीडियो कॉल में मला फेर कर ले आ चंदूर के दान कर ले।